धान तऽ विदेश में लै छै गौ। रो बहुत मेहनत पड़ै छौ। वएह तऽ हे विदेश में छोड़ा कहै छै कि विनोदबा भैया के जे रमझुमनी खेती छै से बाप रे बाप एते एते फड़ै छै। बाप मरि जाइ छौ भरि दिन ले भरि राति। भैया बैसा बैसा बैसा। बाप रे बाप इएह छै अपन खेती आर। हँ देखै छै ने सब कुछ लगबै छियै हटिया बाजार करैलो करै लगा देने छै। एहि से गुजर करबै छियै। ले बढ़िआँ छै फायदो हेतै तखन। हूँ। केना किलो बेचै छ? आब सीजन अनुसार छै ने जाना 1000 रुपया। 1 किलो के 1000 रुपये छै। हौ तऽ एहि दोसर कोइ के तऽ 500 200 के छै, तोहर बड़का वाला छियै। हँ बड़का वाला छियै, रोपै छियै गै। तब तऽ कहै छै कि लोग नामो लै छै, कहै छै एक एक मरद के होइ छै, हमरा तऽ एक रमझुमनिये आओर छै तोहर। भरि जान के भरि छाती कहै छै। बेच लेलहुँ आओर? ओ सब बेच लेलियै, अखनी छै छोटे छोटे हेतै। छोटे हेतै। हम तऽ इएह हम सुनलियै मोबाइल आरमे मिथिला छोटू छै ने, हँ। ओहिमे प्रचारमे देखलियै कॉमेडी आरमे तऽ एकर खेती जे बाड़ी छै विनोदबा के से बाप रे बाप एक हन हाथ के फड़म झुगनी फड़ै छै। करैला तऽ कहै छै एते एते मोट के फड़ै छै। ओतबे एतबे मोट के देखलह? बाप रे बाप हेते हेते मोट कहै छै। अरे तोरी के, लेकिन बढ़िया खेती केने छै भैया। की देखभाल करबो, धिया पुता पैसा नहि दै छ, अपना करऽ पड़तऽ। अपना तऽ करऽ पड़तै। करऽ पड़ै छ, की करबो। मेहनत बाल्टी लऽ कऽ पटबै छै सब दिन दिन राति बो। आइ काल्हि छौ ने रौदी छौ की, हँ, रौदी पानि बड़। तऽ दिअ पड़ै छ। हँ, पानि नहि देबह तऽ आइ काल्हि कनि हालो नहि रहतै तऽ ओहिमे मजा नहि एतै। ना। गाछो फड़ैमे सर सर फड़ैत रहत। 10 दिन पर खाद पानि दिअ पड़ै छै। दै के 5 किलो तऽ दए दै छै 10 किलो। लोक सब दै छै कम, हम दै छियै बेसी, ताहि लए कऽ हमर हेते मट कहै छै। नहि, ठीक है, बढ़िआँ छै हमरो। लोक सब तऽ बुझै नहि छै, नहि कहै छियै ने। हम नहि कहै। हेते दै छियै, हेते मट के खाद बहै छै। तऽ कनि हमरो सिखा दिअ केना केना करै छै, हमहूँ अपना बाड़ीमे कतहु कतहु रोपि देबै। जड़ि के काटि कऽ आ ओहिना रोपि दिअ, खाद हेते दए दियै। अथे धऽ देबै। हँ। ए, तब भेले भेल। भेले रहतै ने, चलि जेतै एक साल हमरो रोपि देबै 2-4 टा। बेसी परिवार नहि छै, 5-7 परिवार मात्रे छियै हम सबके। हँ। तऽ उएह से रहतै तऽ 10 टा गाछी छै ने, एक बोरा खाद आनि दिअ, ओहिपर गोपि दिअ, रोपि दिअ। भऽ जेतै। भऽ जेतऽ, हेते हेते मटके नहि खा सकबऽ 2 सालमे। भैया तऽ चलै छियै। नहि नहि, बैठऽ ने, देखऽ ने, चलऽ ने, बाड़ी झाड़ी देख लिअ। बाड़ी तऽ देखलियै, चोरबो आर कहै छै तोड़ि लेने छै ओहि बीचमे। बाप रे बाप, बड़ चोरबा, दिन राति पहरा करै छियै। रहऽ पड़तै। आइ काल्हि गाम घरमे छोड़ा गलतिया घमकिया सार आर बेसी छै ने, वएह तोड़ि तोड़ि के बेच लेलक, ओकरा खाइ की पियै लए नहि कहबऽ, भेटै छै। 12 बजे राति के दारू पिया सब आबै छै, सुतलो रहै छियै आ चोरा लै छै, कखनी थाहे नहि भेटैत रहै छै। की ओहिना करबऽ, फसल जे आबै छियै। आब तऽ साँझ पड़लै ने, अखन आबैके बेर छै बुझलऽ। अखन रहबै तऽ साँझ 2 टा पकड़ेबो करता, गोदि दिअ कहि के। ए तऽ 2 टा के बहुत दिन मारने रहियै। मारने छलै? हँ। ले ठीके छै, तऽ इएह छै अपन बाड़ी आर। हँ। बढ़िआँ छै ग, ठीके छै। ले भैया आबै छै तऽ कोनो दिना लऽ जेबै ग, बुझलऽ। हेतै। आधा किलो दऽ दिहऽ, नहि बेसी आदमी छै, आधा किलो हमरा भऽ जेतै, 20 ठाक भऽ जेतै। हँ। आब सुनबै छै एते एते छै, अंडे फड़ै छै तऽ भऽ गेलै। तऽ पैसा तऽ दिअ पड़तै ने। पैसा- बिजनेस करै छियै, 1000 2000 रुपया लए लिअ। नहि नहि, पैसा आब आब हमरो भाइयो आरके ओते तू धरबै, कनि मिला कऽ दऽ देबै तऽ भऽ जेतै, हेतै ने? 10 टका कम देबऽ। हँ तऽ नहि से हेतै। ले तऽ चलै छियै, तू रहबह एतै, चल ने ओने घुमि फिर के आबै छियै। कोना बात जेबऽ? चल चाय ताय पी के आबै ए छियै। फसल चोरा लेतऽ। नहि, चलि आबियै तू एतै, चल ने भैया। चलो। चलो। ए बाप रे बाप, चलो। कोइ छै नहि ने? हँ। बड़ा नंबर लेने छी ने? हँ, बड़ी रोल बड़ा छै भैया, एहिमे कैस लेबै। सुन छी। कथी? बुढ़वा के तऽ एते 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 मोटा मोटा होइ छै। अच्छा। चारिये टाइम। चल ने। एहि मटता है। नहि मटतौ। अरे एहिमे बतिये तोड़ि लेबै, बुझली ने? भैया। भैया, हमरा तऽ दुआर भेट गेलै। एगो हंडियो राखल छै, इहो कैस लेबै। और नीक छै। अरे ओ फेंक दी, ओ फेंक दी, ओहि मे तू ले तोड़ता। अरे हैया देखी रो, मीट हो छै मरिया पूरा पूरा। चल चल। हेलो। खाइ खाइ दही। मनोज भाई। हम भैया कहियो। हैया देखी रो, एहि पर सोना के बुढ़वा बलियो रखना छै रे, लगै छौ सुते सुते। एहिमे कस ने, एहिमे कस ने। ओहिमे लेबही? हमरा दे दे, हमरा दे दे। ऐ रह राखल छै अखनी, कथी ले लिह लिह आराम। हेरो हैया रो, देखी रो, ओ बाबा पैसो रखना छै रे। देखी रो तोरी बहिनी, अरो सार बुढ़वा कते कमबै छै। ओहिमे हैया रो, सिगरेटो के डिब्बा छै रे। धैन धैन जल्दी। ओइ बाड़ी छै कि दोकान छै रे? तोरा कहियो राम झुगनी तोरा कुछ चोर दे। चुप न। भेटै छै तऽ लेने चल न। राम झुगनी तऽ महगा नहि छै, ई सब देखै छी बुढ़वा सब दोकान करै छै तब करै छी। फायदा करी की। आबो घड़ी कोइ आबै नहि छौ। ई कथी के गाछी छै रे? देखै छी कते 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 मोट मोट के भिंडी छै। रे आइ तोर न चल। तोरे छै गाछ नहि छै। आन्हर भए गेल। हम कहै छियै ओहू मे फड़ै छै। गाछ एहिमे फड़ै छै, बाँसमे फड़ै छै। नहि, बाँस मे नहि फड़ै छै। अस्थिर से चुपचाप तोर न बुढ़वा जाइ बुझै छी जागि जेतौ तऽ सुतल हेतै कोनो घर। नहि भेलो हमरा तोरो। अरे मनोज भाइ। हाँ भैया। बोरा मे राखै चल, बुझली न? हाँ, कहीं दही जल्दी जल्दी। बोरा मे। ए ये तो तमे ही में ढुकि जेबो। हम अथी ताकत छु, बुझली? औटी चीज सब तोरा के बाड़ी में भेटबे कर छु। हम औटी चीज सब ताकत। करेला एको टा नहि कहै छलै अति अति मोट के फड़ै छै। हैया देखी न रे हैया। राम झुगनी के हेते हेते बुढ़वा फलो से एकटा बात बुझली से कथी? उ तऽ सबटा काल्हि बुढ़वा बेच गेलै, बुझली न? बतिये छौ। बतिया वाला सब छौ न। वएह तोड़ि लेन की है। ऐसे डोलू राखना ते से नहीं बस। बतिया तोड़ लेन बुढ़वा की घंटा न मरे के बेचतै बतिया तो। बतिया तोड़ना चल न। एतै ने तीन सात बुढ़वा सार के तीन आदमी छै। अइ ओकरो अही में रगड़ि देबै। अही में ढा देबै। बिरनी तिरनी कटा देबै, बिरनी में बड़ हेतै। हां सार के न तन पैसा कमा कमा के तऽ बुढ़वा हाल भए गेल छै। तो कहैत रहै छै लोक सब की विदेशो में नाम चलै छै न। हां रो आइ सार के नामे नीक से मेटा दे, बुझली न? मिथिला छनुआ देल छै 50। मनोज भाइ, टेंशन वाला मनोज भाइ। हां लान डोरा डोर में पानि ले अगो हम राखिए हले न त छोड़ दी तू मांगला रे। डोरा डोर छौ। हां डोरा डोर में बान्हि ले। बाबाजी तोरा सीन डाले छौ न? ना नहीं नहीं तू ना डोरा डोर में बान्ह। नहीं तऽ ई बोरा में जाथे न भरि जेतै। नहीं, भागि जेबै। ध्यान नहीं वही में बान्ह न। बात नहीं बुझै छी। आ ओहि मुंह ला देख हम गीत गाबै छी। हां तू ताल मिला। हां आ चोरियो कर ले। हां चोरियो कर लिए बहुते। हां बहुते तू ला मनोज बड़ा भेलन ना बड़का बड़का सब भरि गेलै। कहाँ ले ओकरा? इहो भरि गेलै। देखी रे देखी बुढ़वा कते रोपना छै। इएह कथी का बुढ़वा की करै छै देखी रे तो बाहर धीरे धीरे देखी रे देखी कर जल्दी गाना करै छै। तोड़बो कर तू बोला वाला तो ना। हमरा बड़का तोड़ता हम गीत गा के तोड़े हम निकला। धीरे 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 धीरे। ना ना जीरा बाड़ी झाड़ी में रे। हेलो हेलो। अरे बो हेलो। थोड़ा सब बाड़ी झाड़ी में सवेरे ढुक जाइ छै। हमरा कते हंडी हंडी चलै छै। बाप वाह नहीं ना जीरा नहीं शांति छै। हमर कमर तोरी भला में आर तोरी के के सब छै रे बाड़ी में जे न रे। आइ लगै छै पक्कियो चोरे में ढुकि गेल छै। फेर आइ फसल खत्म करि देतै। ए अन्हार में के जेतै बिरनी आर में? बाप रे बाप छोड़ा सब तऽ तंग तबाह करि देना छै आइ। आंधी पर लक्ष्मण आंधी पर। अगो बाप हंडी पतला से कतऽ छै एगो? के पागल ही रे भाव कहै छौ अते जोर से पानी गन तोड़े जतो रे। आंधी पर मानो विनोद। बुढ़वा ला भवा के चले बाबा। गो बाप आइ पक्कियो छौ चोर सब छौ गो। ए के से छै रे? ए पकड़िया लियो ए निकल जा के निकल पागल ही रे? निकल आ आ चलो चलो छोड़। रे धंगेलै रे रे धंगेलै रे एना ले न रे। या या चलो के नहीं खाओ। आइ तऽ तोरो बेटे आइ 100 टाका बान्हबै एहिठाम। बैठ भैया हाँ, बैठ। बोरा के करबो। बैठ बैठ ना बैठ बोरा के फेंक दै चुनी रे पकड़े पकड़े। बैठ। हाँ आइ छ भैया बोरा फेंक दै चुनी रे पकड़िया जेबी। हम के ए ए फेंक दलियो। बड़ा मुँह नो बा चल गेलै। हम नहीं चलियो कहू अगो हम नहीं चलियो। जा चल गेलै लागै छौ। छोड़ हम नहीं चलियो छोड़। हम जा जाइ तो हम नहीं नहीं फटा छोड़ छोड़ का जा पो छोड़ ना रे। अरे कक रे सुन ककर बेटा छी बोल बोल। बुझली न? हमरा जोर से ककर बेटा छी ले बोल। ए सार चोर बोल। सब हमर घर वही जगह छै। अरे सुन न कछु फनी लाल काका, ई सार चोरवा सब हमरा पकड़ के आनि लेलको। कहलकै देखा दोस्त दे ने मुँह के साथ। कहलकै दोस्त यौ चलू जे छै से ओकरा में बड़ी बड़ी फनीला काम छै। हम क्या नहीं लिया फनीलाल काका एते अंडा कटा छै मर के फंसा देलकै तोरा के बाप। हमरा तू ही आनली न उठा अरे कऽ। छोरा सब कतऽ के छियौ? दुइटा चोरबा ई सब कतऽ के आनना छी? दू दुइटा चोरबा के सब यहाँ हमरा आनना छै पनीलाल काका, यहाँ आनना नहीं छै। गो काका, हम अपने गाम में तू कतऽ तोरा छी? घर पर यो चोरी यहाँ करबो। आनना छौ हमरो के। हाँ? यहाँ आनना छै। काका चल एते एते भिंडी फरै छै एते मोट मोट तऽ के। भिंडी कते दिन से चोरबै छी तू? 3 महीना से। तब हमर भिंडी एकोटा नहि भेलै। रौ बौ रौ, सुन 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 सुन, तोहर बाप रौ, भागै छौ। तोहर बाप एते भला आदमी आ तकर बेटा एते चोर। रौ सुन तऽ रौ सुन, ए सुन न। अपने को मारि लगै छौ। बाप एते पढ़ल लिखल संस्कार आ तकर बेटा एहन चोरी काम। हाँ ओ काका हम नहीं एलियै गो बात बुझै छियै ने। यहाँ ई से सब मांगल मांगल तोरा से? हाँ यहाँ से मांगल। ए दुनू टाका 100 टाका बांध दे। मांगल के जे हमरे न 100 टाका। मारे। ए कान पकड़, कान पकड़, नहीं, हमरा कान पकड़, कान पकड़, कान पकड़बो गो काका। पकड़ पकड़ रुक ना कान रुक को। रुक, कान पकड़बो। पकड़ ना को, कान पकड़बो। पकड़ ना को। रुक रुक, अरे काका का कान पकड़। आ एकोटा छोड़ा के नहीं छोड़बै। अब की भेलो? की भेलो गौ, की भेलो? रे फेकना रे, रे दौड़ के यार। ए एकोटा छोड़ा के नहीं छोड़बै यार। अपने भेलो कान पकड़े ला आखिर कान रे पकड़बो। अब काका तू खाली कान पकड़। एलियो गो। कहिया कान पकड़ के लियो? रे पकड़ रे, रे पकड़ रे, चोरबा रो। आ पकड़। दिया ना कर कर रे, ला लाठी ला। ले लाठी ले गो। ले बैठ। बैठो जा। ले बैठे। अपने के खाली कान पकड़ेला। हां से कान लड़की अपन कान जोरी पकड़। ला जोरी लगा। आ 100 टाका आब छौ। आ काल्हि खुना छै भोरे काका। पंचायती बैठेबै। काका गो अने सुन त कथी ले मारे छी आब? के कहलकौ? तू कहली ने कान पकड़ेला। कते मेहनत पड़लै? त कान नहीं पकड़लियो। हैं? कान नहीं पकड़लियो। कते मेहनत पड़लै? हमरे कान कभी पकड़ेला? अगो तो तू का कहली हमर या तोहर? अरे धोती छोड़ ना रे बा, धोती खुलते, धोती छोड़। कान तऽ पकड़ दैयौ न। आब कथी करै छी? गोर लगै छियौ। रे बा, अगो ढेका खोल के कह। ए एलियो को जोरी लगा गो। रे बा, सीधा रख। आइ दिन नहि करबो। सीधा गोर लगै छियौ। सीधा सीधा सीधा। रे बा, 100 टाका बा, सीधा। 100 टाका हाथ पकड़। सीधा सौ टाका। भैया तू चुप, तोरा बड़ मानब हम कहै छी काका। सीधा रख। आइ दिन से नहि तोड़बो, गोर लगै छियौ। बस सीधा रख। इला नहि एक दे काका, रे इला नहि। एकर बेटा तऽ सनकि गेलै, चोरियो करै छै काल्हि हमरा घर में। ई तऽ जबरदस्ती करै छै। नहि जा रे एक बेर, बहुते मारली न। सीधा रख। बात चुला ने एक एकटा बात के चुला ने। बैठ बैठ एठाम पर बैठ। आइ दिन से नहि तोड़बो, गोर लगै छियौ। आइ दिन से नहि तोड़बो गो। काका कोरिया छु किला कोरिया दिछु। बाउ जो तऽ दुइटा 500 के छै न, दुइटा आदमी के बोला के आन। हेतै आ गो, भोरमे जाइ छी गो। ला ने कुरिया दै छियौ। सबके जिम्मेवारी लगा देबै। ले चल चल उठ, चल उठ, 100 टाका लए देबै घर। चल उठ बैठ बा, उठ बैठ, उठ बैठ। बाप रे बहुते सेट बैठ। हम तऽ देह बैठे छी। ए नीक से बैठ बा, नीक से बैठ। या भए गेलो न काका। एकोटा सुधरबी, ए सुधरबी एकोटा। ए